गोर लगै छियनि सभ गोटेके। नीक छथि ने? हमहूँ नीक छी। एँ हँ, कते दिनके बाद एलियनि। की कहै छथि, फुर्सत नहि छै एखन, पितर पछ नहि चलै छै। काल्हि खना छलनि हन मैयाके तीथ, तऽ उएह सबमे लागल रहै छियै। आइ काल्हिके कनिआँ सब किछु बुझै छै? कहै छै की तीथ मीथ होइ छै। आ हमसब तऽ नहि छोड़ि देबनि। कहलियै, ये कनिआँ, नहि करब तऽ केना सीखब? आ आइ छलनि हन दाइके, बुझलखिन, नोत देने छलियनि हन हुनका। अरे बाथोवाली काकी नहि छथिन, हुनके दिअर छलखिन हन आयल, तऽ हुनके देने छलियनि हन। आब तऽ बुझिते छथिन, अपना सबमे एगो ब्राह्मण जे खुआबै छै तऽ कतेक झंझट होइ छै। वएह गेल छलियै, तिलकोर तरलियै, बैगन तरलियै, भाँटा तरलियै, ओलके सन्ना बनेलियै, दालि भात आओर की मारि किदन कहाँ सब। हमर पुतहु सब कहै छलै, ये माँ, एते झंझट कथी लए लै छथि? सीधे ओ किदनके की कहै छै, हमरा सबके बुझऽ अबैए। कहलकै ऑर्डर कऽ देथुन आ मगा लौथ आ ओएह सबके खुआ दे। गे मैया, ओहिमे लहसुन प्याज रहै छै, हमसब कतहु ब्राह्मणके खुअबियै? कहलियै, ये कनिआँ, एना एना होइ छै, देखतै तहन ने सिखतै ए काकी, बुझलखिन। तैँ कहलियै, आइ कनिआँ सब छलै हँ तऽ कनि नीक तैँ छलियनि भोरसँ व्यस्त। फुर्सत होइ छै कखनो धिया पुतावला घरमे तऽ बुझिते छथिन। आ जितिया सेहो छै। कहलियै जितिया करबै, तऽ कनिआँ कहलकै की जितिया करती? जितिया करती तऽ मरैके हिनका लेने छनि। हम कहलियै, देखियौ, आ कहत हमर साउस छलखिन, जितिया करिते बहिन दाइ ओ मरि गेलखिन। हमसभ कतबो कहलियनि जे आब छोड़ि देथुन, नहि पार लगै छनि तऽ किया करती? कहलखिन, एँ, अपन बेटा सएह लए जितिया करै छी, कोना छोड़ि देब? आ से आइ काल्हिके कनिआँ सब बुझै छै? हम कहलियै, हमहूँ कोना छोड़ब? कहलियै, यै कनिआँ, एहिबेरका जितिया बड्ड नीक छै, अहूँ उठा लिअ। कहै छै, नहि, हम नहि पियब, ओ जे भरि दिन पानि तऽ हम मरि जाएंगे। गै माय, आइ काल्हिके कनिआँ सबके की कहियनि काकी, कते समाद कहबनि? मोन तऽ बुझथुन जे ओकरा सबके के सिखेतै? ताहि दुआरे कहलियै जे करबै तऽ किछु तऽ सिखतै बुझतै। तऽ कहलियै जितिया हेतै, तकरे ओरियान पातीमे लागल छियै। हमरा सबके डाली होइ छै ने, तऽ डाली भरल जाइ छै, तकर सामान सब छलै हन। तऽ कहलियनि हिनका जे यौ, बाजार जाइ छी तऽ लऽ लेब सामान सब, ओहिमे कए तरहक फल होइ छै ने। तऽ कहलखिन ओ कि जे आब जितिया काल्हि छै तऽ काल्हि आनि देब। हम कहलियै, गे बुझियौ तऽ डाली कोना भरेतै? लऽ आनब। तऽ हुनके देलियनि हन। उएहमे पाँच रङ्गके फल होइ छै, मिठाइ होइ छै। अरे बैसौथ ने काकी, कते हिनको लागल छनि। जइ हैत कनिआँ सब नहि छनि घरमे? छनि, तहन कथी लए लागल छनि? हमरो घरमे हमरो पुतहु सब कहतै कि जे कते बतियाइ छथिन। हम कहै छियनि, हम तऽ 10 दुआरी छी, हमरा सब बजबैया। आ बुझै छियै तऽ सब पूछऽ लगै छै, तऽ आब केना नहि कहियै सबके? तऽ आब जितिया छै तऽ सब अबै छै पूछै लए जे की की हेतै, डाली कोना भरेतै। आब सबके कहऽ पड़ै छै। आ हम कहतै की जे ई तऽ गाँवके मुखिया भऽ गेलखिन। गे माय हमर पारनि, हम कथी लए मुखिया? हमरा कोन जरूरत लागल अछि? हमरा तऽ लोक पूछैए तऽ कहि दै छियै। हँ काकी, देखथुन ने, समयो भऽ गेलै। हुनका 4 बजे जे चाय नहि देबनि तऽ बुझथुन बेकल बेकल भऽ जेतै। तामसे तामसे लहरि लऽ लै छनि, फज्झति कऽ दै छथिन। 4 बजे आदत जे छै पहिलुका लोक सबके, बुझै नहि छथिन। अच्छा अच्छा, फेर अबिहथि, जाइ छथि, फेर अबिहथि। हँ, आब हम हुनका कनि चाय दऽ दै छियनि। ठीक छै, गोर लगै छियनि। सब आदमी जितिया मनायब, तकर बाद फेर भेँट हेबै। हँ, जाउ जाउ।